नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक चुनावके लऽ कऽ हमसब विभिन्न व्यक्तिके आमंत्रण केने छी आ हुनका सब संग बातचीत कऽ रहल छी। एहि क्रममे जनकपुर उद्योग वाणिज्य संघक पूर्व अध्यक्ष रहि चुकल, जनकपुर धामक पूर्व मेयर सेहो रहि चुकल बजरंग प्रसाद शाह जी एखन हमरा सब लग छथि। तऽ सबसँ पहिने बजरंग जी, मॉडल खबरमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। आइ तऽ बड़ा भीड़ लागल छल अपनेके ओहिठाम। ई एखन 5-7 दिनसँ अहिना भीड़ छै कि आइए भीड़ छलै? स्वाभाविक छै कि जनकपुर उद्योग वाणिज्य संघ एकटा जे छै महत्वपूर्ण एहिठामके जे छै संस्था छै। नगर पालिकाके बाद जनकपुरमे कोनो संस्था छै जकर महत्व बेसी छै सामाजिक दृष्टिकोण से, सरकारके दृष्टिकोण से, तऽ उद्योग वाणिज्य संघ छै। एकर निर्वाचन अखन बहुत जे सरगर्मी छै। किछु व्यक्ति सब बीच बीचमे 10 दिन से अबै छथि, तऽ आइ ठीके सबेरमे जे छै काफी व्यक्ति सब अयलथि हेँ निर्वाचनेके सम्बन्धमे। अच्छा, अध्यक्ष के लेल मात्रे अबै छथि कि आरो पद लग पद के लॉबिंग करऽ के लेल चाहे अपन मत मांगऽ के लेल अपने लग आबि रहल छथि? अलग अलग दृष्टिकोण छै। तऽ जे 10 दिनमे व्यक्ति सब अयलथि हेँ तऽ कोनो कोनो व्यक्ति सब जे छै से पार्टिकुलर जे छै से फलाना व्यक्तिके सहयोग हेतै तऽ बढ़िआँ हेतै, तऽ एहि किसिमसँ दृष्टिकोण रखै छै। आ आइ जे व्यक्ति सब अयलथि हेँ ओकर दृष्टिकोण बढ़िआँ छलैए कि जे नीक व्यक्ति छै, जे योग्य व्यक्ति छै, तकरा लाबल जाय आ समावेशी होइ ओहिमे समाजके हरेक समाजके व्यक्ति सब, हरेक समुदायके व्यक्ति सबके जे सकबर जे होइ छै ओ सब आबे तऽ बढ़िआँ रहतै। एहि किसिमसँ दृष्टिकोण ओकर सबके छलै। ओ केहन टाइपके व्यक्ति सब छला जे अपने संगे बढ़िआँ व्यक्ति, समाज सबके सब तरहसँ लीड करऽ वाला सामाजिक व्यक्ति सब छला? काफी जे है से महत्वपूर्ण व्यक्ति सब छलै समाजके। अपने जनैत होबै कि जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे जे अधिक जे छै जे व्यवसायी सब छै, जे व्यापारी छै, से एहिठामके जे पहिले से पुराना इतिहास छै सब जे है से साहु महाजन सब छै। तऽ साहु महाजनके जे है से अलग अलग सब जाति छै, ओहिमे कलवार छै, सूरी छै, रौनियार छै, तेली छै, तऽ अधिकतर एहि समुदायके व्यक्ति। लेकिन जे व्यक्ति सब अयलथि हेँ तऽ हुनकर दृष्टिकोण बहुत जिम्मेवार व्यक्ति सब छै। ओ जे कोनो संगठन छै, मानि लिअ ओकर सभापति छै, राष्ट्रीय स्तरके छै, मध्य प्रदेशके स्तरमे छै, जनकपुरके व्यक्ति सब छै, तऽ ईसब इएह सब साहु महाजन सब प्रतिष्ठित व्यक्ति आ किछु दोसरो व्यक्ति सब छलथि हेँ। तऽ समावेशी योग्य व्यक्ति तऽ अयबे करे, साथ साथमे जे है से अन्य समाजके व्यक्तिके सेहो जे नॉमिनेशन करले छै तऽ ओकरा जोड़ेमे जे है से अपने सबके सहयोग होइ, एहि किसिमसँ चर्चा सब करले छै। अपनहुके तऽ से सोच हेतै, योग्य व्यक्ति आबे। बिल्कुल, एकटा नगरवासीके हैसियतसँ। बिल्कुल, कियाकि जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे हमर 10 वर्षके जे छै काफी मेहनत छै। 2 टर्म उपाध्यक्ष भेल छी, 1 टर्म अध्यक्ष भेल छी, और हमर एकदम दृष्टिकोण छै कि एकरा क्लब नहि बनाउ। जे किछु वर्षमे जे जनकपुर उद्योग वाणिज्य संघके जे लेवल छै, स्तर छै, ओ काफी गिर गेल छै। और एहिमे हमरा कोनो संकोच नहि एहि बातके कहैके लेल कि किछु व्यक्ति सब जे छै जे सुपारी लऽ लै छै। अच्छा, और वही व्यक्ति सबके जे छै जे उद्योग वाणिज्य संघ लबै छै, तऽ जो उद्योग वाणिज्य संघके जे हाइट छै ओकरा मेंटेन नहि कऽ पा रहल छै। जे पदाधिकारी सबके जे अपन क्षमता होबक चाही, उद्योग वाणिज्य संघके जे प्रतिष्ठा छै, जे मर्यादा छै, ओहिके बराबरमे पदाधिकारी सब नहि आबि रहल छै। आ ओकर दोष के केकरा दोषी मानै छी कि माहौल के? एकर दोष जे छै से किछु सदस्यता बनाबैके जे किछु बरसमे जे परम्परा स्टार्ट केलकैए, तऽ किछु नया नया व्यक्तिके दूर दूरके जनकपुरोसँ बाहरके व्यक्ति सबके सदस्यता बना लेलकै काफी संख्यामे। तऽ ओ की भऽ गेल छै जे बहुत मुख्य व्यक्ति सब छै जे मूल धारासँ कनि कट भऽ गेल छै, तऽ ओकरा सबके सेहो लगै छै कि देखियौ उद्योग वाणिज्य संघमे जे तऽ वोट गिराबैवला व्यक्ति मात्रे रहि गेलै, जे योग्य छै समाजके व्यक्ति सबके ओकरा बजाबे पड़ै छै, ओकरा जे है से अनुरोध करे पड़ै छै, आउ उद्योग वाणिज्य संघमे, अहाँ पढ़ल लिखल आदमी छी, ज्ञानी छी, एकरा जे है से पदमे आबी, एकरा सम्हाली। एहि किसिमके वातावरणके अभाव छै। वातावरण छै जे अहाँके बेसी खर्चा केलक, जे आदमी बेसी प्रचार प्रसार केलक, गुटबंदी केलक, तेहन व्यक्ति सबके किछु वर्षमे बढ़ोतरी भेलै। हँ, निश्चित रूपसँ ओहन व्यक्ति सबके जे छै किछु वर्षमे जे छै समा पदार्पण भेलै उद्योग वाणिज्य संघमे, ताहि लेल जे छै अब जे छै किछु व्यक्ति सब अखन के चुनाव में जे नॉमिनेशन कलकै नीक व्यक्ति सब छै। एकरा उद्योग वाणिज्य संघ के सुधार करक चाही। अखन सुधार में एकटा बात की कलकै या जे 3 वर्ष पहिले जे चुनाव भेल छलै उद्योग वाणिज्य संघ के, जे बहुत गाँव में सदस्यता बनेले छलै तेकरा ओ सब कट कऽ देलकै। आ 25टा जे जते जे छै उप महानगरपालिका में ओड़ा उतने व्यक्ति सबके सदस्यता देलकै। एकरा और फिल्टर करे के आवश्यक छै। एकर मॉडल छै वीरगंज के एकटा मॉडल छै, ओ काफी बढ़िया छै। तऽ जे मेन व्यापारी सब छै उद्योग वाणिज्य संघ में ओ जुड़तै तऽ ओ अगाडि और नीक हेतै। जी, अपने कहलियै जे बढ़िया व्यक्ति सब एहि बेर भरलकै यऽ, तऽ बढ़िया के नामो कहि सकै छी कि एखन चुनाव के कारण से? चुनाव के कारण से जे छै एखन निर्वाचन काल्हि भऽ रहल छै, तऽ व्यक्ति के बारे में तऽ फलाना व्यक्ति के बारे में जे छै हमसब तऽ बड़ा स्वतंत्र रूप से छी। अपने के जे छै ई बुझू कि 40-45 वर्ष जते छै एहिठाम क्लब सब छै, राम युवा कमिटी, महावीर युवा कमिटी, बगल में जे छै हमरा सबके अपन निवास के नजदीक में मानि लिअ गणेश युवा कमिटी भेलै, उद्योग वाणिज्य संघ या नेपाल औषधि व्यवसायी संघ। कोनो व्यक्ति के लेल जे छै हमसब नहि कहै छी कि ई व्यक्ति के अपने वोट दिअ आ ई व्यक्ति के नहि वोट दिअ, नहि कहै छी। बड़ा स्वतंत्र रूप से रहै छै, सब समाजे के व्यक्ति सब छै आ सब अपने के नजदीक छै। जे जीत के आयल वएह सब हमर सबके लेकिन रहै छै। अंतिम राति तक अपने के ओहिठाम भीड़ रहै छै। हाँ, लोग समाज के व्यक्ति अपने अबै छै। अपने अबै छै, विचार ली किछु तऽ कैंडिडेट भऽ जाइ छै कि हमरा जे छै सहयोग करी, हम फलाना पद में खाड़ भेल छी, एहि हिसाब से अबै छै। आ बहुत व्यक्ति सब जे छै से अहू दृष्टिकोण से के जे अखन भऽ गेल छै। बहुत पहिले एहन नहि छलै उद्योग वाणिज्य संघ के, जे बहुत पहिले के जे अवस्था छलैया अखन बेसी पोलिटिकलाइजेशन भऽ गेल छै, जे राजनीतिकरण भऽ गेल छै, तऽ ओहू किसिम से लोग अबै छै। अखन तऽ बड़ा स्वतंत्र रूप से बड़ा न्यूट्रल किसिम से रहे पड़ै छै। लोग के बातो सुनै छियै आ क्वालिटी के बात तऽ हमसब बराबर करै छी, लेकिन नॉमिनेशन जे व्यक्ति करतै ओहिमे से कोनो व्यक्ति जीततै। जी जी, अपने के कार्यकाल के मूल्यांकन तऽ हेबे करतै, हम बादमे करबे करब, ओहिके समीक्षा या ओहि सम्बन्धमे चर्चा करबे करब। लेकिन अपने जनकपुरके मेयर सेहो रहि चुकल छियै, व्यापार संघके नेतृत्व कऽ चुकल छियै, 1-2 बेर उपाध्यक्ष, 1 बेर अध्यक्षके रूपमे, शुरुआतीके समयमे के बात छै। एखन यदि व्यापारीके, चूँकि एखनो अपनेके व्यवसाय करिते छियै, व्यवसायीके समस्या की देख रहल छी अपनेके नजरिमे? व्यवसाय के समस्या यदि बात करी, हम जनरल बात करी जे व्यापारी उद्योगी के जे समस्या छै, उद्योग वाणिज्य संघ तऽ उद्योगी सेहो छै तऽ व्यापारी सेहो छै, दुनू व्यक्ति सब सदस्य छै, उद्योगपति सेहो सदस्य छै आ व्यापारी सब जे छै। तऽ आमतौर से जनकपुर के जे व्यापारी सबसँ ट्रेडिंग बिजनेस करै छै, ट्रेडिंग बिजनेस करै छै, उद्योगी जनकपुर में कम छै। तऽ मेन समस्या तऽ इएह हमरा सबके कहय पड़तै जे गवर्नमेंट के जे आर्थिक जे छै अखन नीति जे कि किछु बरिसमे कोरोनाके बाद जे छै से देशे भरिमे जे छै से आर्थिक जे छै कमजोर भेलै, व्यापारीके अवस्था कमजोर तऽ छिते छै। जे गवर्नमेंटके तरफसँ जे सपोर्ट होबक चाही व्यापारीके लेल, जे नीति बनाबक चाही, ओ नीति नहि बनलै। अब की छै, जते व्यापार छै व्यापारी सब जे छै से बैंक से कारोबार करै छै। बैंक के जे किछु बरसमे जे 3 बरिस 4 बरिसमे जे बहुत ज़्यादा जे छै 14% 15% तक इंटरेस्ट भऽ गेलै, आओर जे ओकरा जे छै गवर्नमेंट जे छै से या गवर्नरके बारेमे हम बात करै छी जे गवर्नर जे छै कंट्रोल करै छी, राष्ट्र बैंकके कंट्रोल करै छी, आर्थिक नीतिके बारेमे बात करै छै। जते 3-3 महीनामे जे हुनकर जे अबै छै स्टेटमेंट जे अबै छै, मुद्रा सम्बन्धी नीति जे छै अबै छै, तऽ ओ काफी व्यापारी सब आशा रखलकै। कते बेर व्यापारी सब जे हमसब पढ़ै छियै जे काठमाण्डूमे चैम्बर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री, हुनकर उद्योगपति सब जते छै ओकर कार्य समिति छै, अर्थमंत्री से मिलै छै, गवर्नर से मिलै छै। लेकिन गवर्नर जते बजट लेलकै पिछला किछु बरसमे, जे ई गवर्नर साहब जे आयल छै इनका से बहुत लोग आशा रखले छलै, तऽ ओ कखनो जे छै हुनकर जे छै 3-3 महीनामे जते जे छै मौद्रिक नीति एलै ओ निराशजनक एलै, व्यापारीके फेवरमे नहि गेलै और इंटरेस्टमे जे छै कखनो कम नहि कलकै। अखन हम ओहो सम्बन्धमे अखन बात करब, बहुत दिन तक जे छै कोनो तरहसँ परिवर्तन नहि कलकै। अब जबकि देशमे बहुत पैसा छै, निक्षेप संकलन बैंकमे बहुत छै, बाहर से बहुत पैसा सब जते नेपालके मजदूर सब जे जाइ छै बाहर काज करे अरब कंट्रीमे आन ठाममे, एते पैसा निक्षेप छै, अरबों अरबों पैसा छै, लेकिन ओ पैसा जे छै से ओकरा नीति एहन नहि बनलकै जे व्यापारी उद्योगी ओकरा जे छै ओहिठाम से ऋण लऽ सके आ अपन जे व्यापारके जे छै अखन जे। तऽ उहे बैंकिंगे समस्याके कारणसँ बेसी व्यापार एतऽ धाराशाही भेल छै कि आओर किछु? एकटा तऽ बैंकिंग समस्या छै, गवर्नमेंट से जे छै कोनो सपोर्ट नहि भेलै। दोसर जे छै से लोकमे क्रय शक्ति अपनो ह्रास भऽ गेल छै, कमजोर भऽ गेल छै लोकके अपनो कारण से जो है लोकके जे क्रय शक्ति कमजोर भेला से व्यापारिक लेनदेन सेहो कम भऽ गेलैए और व्यापारी सब जे छै से बैंक से जे छै ओते मोटा इंटरेस्टमे नहि उठाबै ला चाहै छै। ई सब कारण छै। तऽ ताहिके कारणसँ तऽ ओकरा की कऽ सकै छै? व्यापार संघके नया नेतृत्व हेतै, ओहिमे ओ की कऽ सकै छै? नया नेतृत्व एहन व्यक्ति सब आबक चाही। अध्यक्ष महासचिव दूटा पोस्ट जे होइ छै, की पोस्ट होइ छै, ओ दूटा व्यक्तिके बहुत काज करे पड़ै छै। ओकरा की करक चाही, एहन क्वालिफाइड आदमी आबे जे गवर्नमेंट से बात कर सके, अर्थमंत्री से बात कर सके, नेपाल सरकार से बात कर सके। हमरा सबके याद छै कि सत्येंद्र प्यारा श्रेष्ठ जी जे जखन राष्ट्र बैंक के गवर्नर जनकपुरे के व्यक्ति छलथि हँ, तऽ उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष छली, तऽ ओ टैरिफ बोर्ड एकटा होइ छै कि भन्सारके जे छै की नीति बनाबक चाही, कते टैक्स लगाबक चाही, कोन बस्तीमे लुगामे कते लगबक चाही, या जे छै मानि ली कि मेडिसिनमे जे छै कते प्रतिशत होबक चाही, जे जे कमोडिटी छै, जते जे वस्तु छै व्यापारिक वस्तु, तऽ हमसब जे छै लिखित सुझाव पठैयै आ फोनमे हुनकासँ बड़ा लम्बा बात हमसब करियै, तऽ बहुत बात ओ राखि दै। हमसब कहलियै बॉर्डरके मार्केट छै, अपने ज्यादा जे ड्यूटी लगेबै तऽ सब चोरी भऽ जायत ने, ताहि लेल चोरी उरी तऽ अहाँके तऽ नहि भेल, रेवेन्यू नहि आयत, ताहि लेल जे से अपनेके बहुत व्यावहारिक लोक करे पड़तै अपनेके। तऽ विचार करैत छलै तऽ गवर्नर साहब सत्येंद्र प्यारा श्रेष्ठ जी, ओहि किसिमसँ वातावरण शायद नहि छै अखन। उद्योग वाणिज्य संघ से कते जे से काठमांडू पूछै छै, ओ सब ओते बढ़िआँसँ नीक जकाँ जानकारी नहि छै। लेकिन जे अध्यक्ष महासचिव एते स्ट्रॉन्ग होय, एते ज्ञानी होय जे अर्थमंत्री से बात कर सके, डेलीगेशन जाके जे छै गवर्नर लगन जाके बात कर सके आ जे व्यापारी के हित के लेल जे छै कोन तरह से अपन। पोखरा में अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट बनलै तऽ ओतऽ के व्यापार संघ एकटा ऑफिसे काठमांडू में खोलि देने रहै जे आंदोलन करै चाहे ओतऽ की की कागती प्रक्रिया आगाँ बढ़ाबै ताहिके लेल कऽ देने रहै, मने एतेक काज भेल रहै, एक्टिव छलैए। ओहि किसिम से होबक चाही। ई सेटिंग में लोग जो अबै छै तऽ बढ़िया व्यक्ति सब तऽ नहि अती ने, जी जी, काबिल व्यक्ति नहीं अती, पढ़ल लिखल व्यक्ति नहीं अती। व्यापार के संबंध में, समस्या के संबंध में सी डी ओ साहब लग जाय पड़ै छै, प्रॉब्लम एकरा सबके जे व्यापारी सबके जे अबै छै तऽ एस पी साहब लग जाय पड़ै छै, तऽ ओहूठाम जे छै टेबुल ठोकि के बढ़िया से बात कर सकै छै तेहन व्यक्ति। अच्छा, एकटा एहिबेरके चुनावमे एकटा बात बड़ा कसि कऽ उठलै जे व्यापारीके प्रतिनिधि सब, व्यापारके नेता सब दलाली करै छै, प्रहरीके दलाली करै छै, व्यापारी जे ब्लैक वाला काज सब करै छै, जे एहि कातसँ सामान एहि कात अनै छै, तकरा सबके जे छै से प्रहरी सङ्गे मिलके ओहो सब पैसा खाइ छै, तेहन बात तऽ सेहो एलै। किछु नीको व्यापारीके फँसा देल जाइ छै, तेहन बात सब एहिबेर वएह नेता सब उठेलकै जे सब चुनाव लड़ल छै। अपने सब लग ई बात कतेक आयल? ई बात कहीं कहीं से पहिलो से सुनै छलियै। तऽ एकर जे से अवगुण पक्ष इएह भेलै कि काबिल व्यक्ति सब, योग्य व्यक्ति सब ओहि जगह में नहीं अबै छै। योग्य व्यक्ति जतै तऽ ई सब जे समस्या समाप्त भऽ जेतै। आब जे योग्य फेर से चुनाव अथी होइ, सामान अबै, पुलिस अहाँके परेशान नहि कऽ सकैया। ई जे प्रहरी जे हेरासमेंट करै छै, बहुत जगह तऽ प्रहरी हेरासमेंट करै छै, जे कियाकि उद्योग वाणिज्य संघ जे छै हम अपनो जे छै 10 वर्ष तक रहल छियै, तऽ एहिमे जे छै सब जे छै अध्यक्ष महासचिव सब बहुत नीक व्यापारी सबके जखन कोनो गलती नहि रहै छै तेहनो केसमे जे छै अपनेके जे छै ओकरा सबके सामना करे पड़ै छै। प्रहरीके समस्या पकड़ि लेलक, ओ माल सामान पकड़ि लेलक, तऽ ओहिमे जे छै बढ़िआँसँ बोलि सकै छै, टेबुल ठोकि सकै छै, कन्विंस करैके क्षमता होइ। और जे बात अपने जे एलिगेशन वाला बात उठेलियै तऽ ई बात सब जे छै से आबैवला समयमे नहि होबक चाही। जखन योग्य व्यक्ति सब हेतै तऽ ई सब समस्या समाधान धान भऽ जेतै होइ, ताहि दुआरे अपेक्षा कयल जाय जे योग्य व्यक्ति आबे आबे। कनि पुरान दिस चली, जखन अपने जनकपुर उद्योग वाणिज्य संघके लीड केने रहियै शुरूके समयमे, ओहि समयमे के की अवस्था रहै व्यापार संघके? ई बहुत बढ़िआँ जे छै, बहुत जे अखन युवक सब जे छै उद्योग वाणिज्य संघमे जे व्यापारी सब जे छै जे अखन चुनाव निर्वाचनमे जे भाग लऽ रहल छै, हुनका सबके जाननाइ बहुत जरूरी छै। बहुत आदमीके ई बात नहि जानकारी छै। हम बात अपनेके करै ला चाहै छी, जनकपुर उद्योग वाणिज्य संघ जे छै जे FNCCI जे छै, federation Nepali chamber of commerce industry, जे उद्योग वाणिज्य महासंघ जे कहै छै, ओहिसँ पुरान छै जनकपुर। 2009 सालमे एकर स्थापना भेल छै और ओहिसँ ज्येष्ठ छै जनकपुर उद्योग वाणिज्य संघ। 9 सालमे स्थापना भेलै और पहिलेके जे सिस्टम रहै तऽ जानकी मंदिरमे बैठके लोग थपड़ी बजा दे। जखन चुनावके टाइम अबै तऽ ओहिठाम जे से व्यक्ति सबके नाम ओहिमे से जे व्यक्ति सब बैसै, जे बढ़िआँ बढ़िआँ व्यापारी सब जे उच्चारण करै, फलाना व्यक्ति जे से अध्यक्ष, फलाना व्यक्ति जे से उपाध्यक्ष, महासचिव, आ थपड़ी बजा दे, थपड़ी बजा दे। एहि प्रक्रियामे 2034 सालमे की भेलै, जानकी मंदिरमे थपड़ी नहि बदलकै, व्यापारी सब बैठलै। तऽ ओहि समय व्यापारी सबमे आक्रोश, आक्रोश कोन व्यक्तिके प्रति बेसी रहै, तऽ एकटा उपाध्यक्ष जे रहै श्याम गिरी जी, श्याम गिरी जी के जे मनमे ई धारणा रहै कि हम डॉक्टर तुलसी गिरी जे नेपालके पूर्व भूतपूर्व प्रधानमंत्री के हम भाई छी। तऽ छोटे छोटे व्यापारी सबके जे समस्या होइ तऽ उपाध्यक्षके जे छै बनैले छै, सिस्टम बनेने छै कि ओ कर कार्यालयमे प्रतिनिधित्व करै छै। तऽ छोटा छोटा व्यापारी जनकपुरके जे ओहि समयमे आओर छोट व्यापारी सब रहै, तऽ कर कार्यालय छै जकरा पीड़ा रहै तऽ ओ सब जाइ, उनका ओटा पर जाइ, हिमाली छापाखाना प्रेस रहै, उनका लगन जाइ आ उनका अपना दुख दर्द कि हमरा जे है से बहुत कर लगा देलक, हमरा अपने देख दिअ, अपने ओहिठाम ई कऽ दिअ। ओहिमे ओ सहयोग नहि करै छै, ओ बहुत ज्यादा जे से डाँट डाँटके गाली बात दऽ के जे से हुनकर मुँहसँ जे शब्द सब निकले, छोट छोट व्यापारी सबके जे से ओ सब सुनबे टा नहि करै, ओकरा भगा दै। तऽ भगा दै तऽ ई आक्रोश व्यापारीमे रहै। तऽ जानकी मंदिरमे 34 सालमे जे बैसली सब कोइ, तऽ थपली नहि बदलकै, कहलकै नहि जे अब चुनाव होबक चाही, बैलेट से होबक चाही, बैलेट से होबक चाही। एकटा मीटिंग ओकर कैंसिल भेलै, दोसरो बैठक कैंसिल भऽ गेलै, थपड़ी नहि बदलकै जानकी मंदिरमे। तऽ अपनेके की छै कि किछु व्यक्ति, दूटा व्यक्तिके नाम हमरा अखनो याद छै, एकटा कृष्ण जंग शाह आ एकटा कृष्ण प्रताप मल्ल जी, दुनू जिम्मेवार व्यक्ति, नेता भेल कि सांसदो भेलै, सभापति भेलै कृष्ण प्रताप मल्ल, आ समाज सेवी छलै तऽ कृष्ण जंग शाह। कृष्ण जंग शाह एहन व्यक्ति जेकर जन्म लमजुममे भेल छै। अच्छा। और जनकपुरमे जे छै से मानव अधिकार व्यक्ति जे छलै ऋषिकेश शाह, जे एक्स एम्बेसडर छलथि ओ भारतके आन ठाम, बड़ा रिप्यूटेड, तऽ हुनकर सबके जे जमीन छै श्रृंगार श्रृंगार कुंज कहि के छै, डॉक्टर जयवल्लभ दास के जे निवास छै ओहि लाइन में छै। तऽ ओ जे छै ऋषिकेश शाह के भांजा कृष्ण जंग शाह, बहुत सामाजिक क्षेत्र में जे से लागल व्यक्ति, ओ दूटा व्यक्ति, हम मेडिसिन के दुकान में बैसल रहियै जे हमर शिक्षा के बाद थोड़े दिन के बाद जे छै से विवाह के बाद जे छै से कनि कनिक सामाजिक क्षेत्रमे काज करै छलियै, जे चीज वगैरहके स्थापना भऽ गेल छलियै सब, ओहिमे हम एक्टिव छलियै, ओहि संस्थाके पदाधिकारी है से ओ दुनू व्यक्ति आबिके कहलकै मिल गेलै, मिल गेलै, मने हिन्दीमे मिल गया कैंडिडेट मिल गया। ओ बहुत ज्यादा जे है से हमरा जे है से अगाडि बढ़ाबे लगलै तऽ ओ सब, तऽ हम कहली कि हमरा किया लड़ाइ बैठम, जनकपुरमे आओर काबिल व्यक्ति सब बड़े बड़े व्यापारी छै, हुनका सबके जे छै उद्योग वाणिज्य संघमे नहि नहि अहाँसँ बढ़िआँ कैंडिडेट हमरा तऽ भेटबे नहि करतै। हम कहलियै हम तऽ युवक आदमी छी, अखन अखन हमरा जे छै बहुत चीज सीखे पड़त। तऽ ओ सब बात उठेलक श्यामगिरी जीके कि एहिठाम सबसे ज्यादा आक्रोश छै श्यामगिरी उपाध्यक्ष से, हुनका ई बातके घमंड छै कि हम डॉक्टर तुलसी गिरीके जे प्रधानमंत्री जे भूतपूर्व प्रधानमंत्री के भाई छी और छोटे छोटे व्यापारी के बहुत समस्या छै, एना छै, वही पद के लेल जे छै ओ सब जे छै हमरा जोर लगेलथि बहुत। तऽ हम कहली कि एहन बात छै तऽ खोजू ने बढ़िआँ व्यक्ति खोजू, नीक व्यक्ति मिलतै ने, किया नहि मिलतै। फेर ओ कते दिन के बाद फेर थोड़े दिन के बाद नहि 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 कोनो व्यक्ति नहि छै अपने ही के, दोसर नहि छै। बहुत समझाबैके कोशिश करलियै कि हम कैंडिडेट नहि बनब, हमरा बहुत चीज जानकारी नहि छै बहुत, लेकिन ई बात पर जे छै एकटा हमरा मनमे भेल कि व्यापारीके ई व्यक्ति जे छै श्यामगिरी श्याम बाबू ई लोकके साथ अभद्र व्यवहार करै छै, सहयोग नहि करै छै कर कार्यालयमे प्रतिनिधि भऽ के, तऽ नहि कोइ मुकाबला करतै तऽ हम खाड़ होयब लास्टमे। किछु मारवाड़ी समाजके युवक सब सेहो आबिके नहि नहि अपनेके खाड़ होय पड़तै, ओहो सब बहुत कहलनि, तऽ हम प्रत्याशी बनली। तऽ ओहि जमानामे जे भऽ गेलै से मिल्स एरिया और बाजार एरिया के फाटो भऽ गेलै। अच्छा। ओ श्यामगिरी एकटा प्रेस्टीज बना लेलकै आ बड़े बड़े व्यक्ति सब उनका प्रेस में बैठे साँझ के टाइम में, हिमालय छापाखाना। हिमालय छापाखाना, हाँ, ये हिमालय छापाखाना बहुत पॉपुलर ओहि जमानामे। हिमालय छापाखाना आ काफी बड़ा स्पेस छै ओहिजन। तऽ सब व्यक्ति सब, मकीश्वर बाबू सब ओहिठाम बैसै, जगत बाबू जे कए बेर अध्यक्ष भऽ गेल छलै तऽ उद्योग वाणिज्य संघके, ओ सब बैठे, तऽ हुनकर रिलेटिवे भेलै जगत लाल गिरी जी, आओर व्यक्ति सब जे छलैया बैसै। तऽ श्यामगिरी वातावरण बदलकै, ई लड़का बच्चा सब खड़ा भऽ गेलै हमरा सबके बारेमे, हम हारि जायब तऽ बहुत खराब हेतै। ओ नहि लड़लै, तऽ हुनका मनमे ई भेलै कि हम हारि जायब तऽ हमरा बड़ा जे छै नाक कटि जायत। तऽ ओ केहन व्यक्तिके खोजलकै, ई समूहे खोजलकै। दसई शाह दुखरन शाहके गद्दी पर किराना दोकान जे छै हुनकर सबके, दुर्गा किराना पशुपति किराना भंडार शायद हुनकर नाम छै, ओ प्रतिष्ठित व्यापारी दसई शाह दुखरन शाहके मकेश्वर बाबू ओहिठाम बैसै। तऽ ओ राजकुमार शाह जी जे हमरा साथ दरभंगामे पढ़ै छलै सी एम कॉलेजमे, हमरा से एक वर्ष सीनियर छलै, तऽ हुनका तैयार कऽ देलकै जे हमर मित्र क्लोज फ्रेंड। ओ श्यामगिरी जी अपने नहि लड़ले जे बजरंग शाहके मुकाबला करते हो। और श्यामगिरी जुलूस लऽ के ओहिठाम से बाजारमे अबै तऽ 200 आदमी पछाड़ी पछाड़ीमे आ बाजारमे फिर वोट मांगि के चलि जाय। तऽ एक चीजके फाटो कऽ देलकै ओहि सब बाजार या मिल्स एरिया, जे हमसब मेहनत कऽ के बादमे ई बातके दूर करली कि सम्पूर्ण व्यापारी सब एक छै। तऽ ओ ऐतिहासिक एकटा परिवर्तन भेल बैलेट से। तऽ ओ गोपाल धर्मशालामे चुनाव भेल छै, जाहिमे हमरा बढ़िआँ मत से हम जीतल छी वाइस प्रेसिडेंट। फिर सेकेंड टर्म में 3 वर्ष के बाद फिर वाइस। अपने सबके कार्यकाल में ओ 5 कट्ठा जमीन एखन जनकपुर देववाणी संघ के जे जमीन छै ओहि समय में लियाल रहे जी, ओकर की कथा छै? ओ की छै कि जखन हम 2 टर्म हमर उपाध्यक्ष के मिले, ओहिके बाद हम जखन 40 साल में अध्यक्ष भऽ गेलियै तऽ ओहिमे ओहि मकान में हमसब जे अखन उद्योग वाणिज्य संघ छै ओहि मकान में भाड़ा में हमसब गेलियै, भाड़ा में बैसलियै। तऽ थोड़े दिन के बाद ई बात के जानकारी हमरा सबके भेल कि ई जमीन जे छै से बीपी गवर्नमेंट में विश्वेश्वर प्रसाद कोइराला 16 साल में जे प्रधानमंत्री छलथि, ओहिमे एकटा गृह मंत्री छलथि सूर्य प्रसाद उपाध्याय, उनकर जमीन छै 5 कट्ठा जमीन। आ उनका से किनलकै शंकर केडिया उद्योगपति बीरगंज के, बड़ा उद्योगपति छलथि। हाँ, हरियम चीनी मिल शायद हुनके छनि। हाँ। तऽ हमसब जे छै मालूम भेल कि जमीन बिक्रीमे छै, बिक्री करै ला चाहै छै, तोरे तोरे ई बात जानकारी भेल तऽ एकटा डेलीगेशन हमसब पठा देलियै, हाई फाई डेलीगेशन। उपाध्यक्ष हरद्वारी लाल सिंघानिया जी, जगदीश गोयनका महासचिव जी, मदन जैन सह सचिव, ई एकटा टीम जाके ओहिठाम हुनका से बैना बट्टा कऽ के हमसब रजिस्ट्रेशन करलियै। आ जखन रजिस्ट्रेशन कऽ लेलियै तऽ किछु मारवाड़ी समुदाय के व्यापारी सब, प्रतिष्ठित व्यापारी सब, ओ सब कहले हमको दे दीजिए ना 1.5 लाख रुपया, हम फायदा कर देते हैं उद्योग वाणिज्य संघ के। फिर कखनो बाद में कहलकै लौटा दिलियै हमसब 2 लाख रुपया। तऽ आइ से 40 बरस पहिले 2 लाख रुपया और प्रॉफिट दै छी उद्योग वाणिज्य संघ के, हमरा सबके दऽ दिअ। हमसब कहलियै नहीं, तो ये तो आपके लिए है ना, तो अब व्यापारी लोगों के लिए ना ये घर बनेगा, आप ही लोग को अच्छा होगा। हम सब नहीं दिली कोनो हालत में। तब एहि किसिम से उ जमीन हमसब जमीन किन लै छी, उ जमीन भर लै छी। 600 ट्रिप उ गड्ढा छलैया, 600 ट्रिप लागल। 600 ट्रिप माटि भरि के ओकरा लेवल में हमसब ले लै छी। एकटा और महत्वपूर्ण बात छै, ओहिके बाद जे छै 42 साल में एहिमे जोड़नाइ बहुत जरूरी छै जे जमीने किला से तऽ नहि होइ छै, ओहिमे तऽ ओहिमे और काज सब करे पड़ै छै। तऽ ओहिमे हमसब जे छै ओकरा सभा कक्ष बनेलियै, सभा कक्ष बनेलियै। टाउन हॉल एकटा जनकपुरमे आवश्यकता छै। तऽ 42 सालमे की भेलै कि बादमे जे छै हम काज करिते गेली तऽ हमरा मनमे आयल कि जमीन तऽ बहुत छै, एहिठाम बहुत संत अबै छै, बाहरसँ अबै छै, भारतवर्षके संत अबै छै, बहुत भीड़ होइ छै एहिठाम। राजनीतिक, सांस्कृतिक, धार्मिक दृष्टिकोणसँ जनकपुरके महत्वपूर्ण स्थान छै। तऽ एकटा जे टाउन हॉल होबक चाही। तऽ ओकर इंस्पिरेशन हमरा कहाँ भेटल, जखन दरभंगामे हम पढ़ैत रहियै तऽ ओ हमर नेपाली स्टूडेंट सीनियर हमरा लऽ गेल, चलू चलू एकठाम चलू, लऽ कहाँ चलब, तऽ चलू नेपालके बहुत बड़ा नेता आयल छै। हम के आयल छै, तऽ बी पी कोइराला, हुनकर भाषण सुनै चली। हम 1 वर्ष हमरा पार्ट 1 में पढ़ैत रही, 1 साल हमर भेल रहै, 18-19 वर्षके युवक रहियै, हमहूँ सब गेलियै। बीपी कोइराला से भेंट भेलै अपने? हाँ, तो बीपी कोइराला के भाषण सुनलियै दरभंगा। हाँ, दरभंगा में। तो राजा महेंद्र उनका छोड़ि देले छलथि, उनका जे से कैंसर भऽ गेलै, तऽ बीमारी छलै, तऽ ओकरा छोड़ि देलकै कि व्यक्ति जे से अपन ट्रीटमेंट कराबै, स्वास्थ्य उपचार कराबै। एहि किसिमसँ जे छै राजा महेन्द्र जेलमे से छोड़ि देने छलै। तऽ हुनका ओहिठामके जे व्यक्ति सब जे नेता सब छलै, तऽ किएकि हुनका बहुत देन बी पी कोइरालाके भारतमे सेहो छै प्रजातन्त्रमे, तऽ हुनकर जे छै समाज के विचारधारा हुनकर तऽ वएह छै, राजनीतिक साथ साथ जे छै समाजवाद। तऽ समाजवाद से हुनकर जे नहि तऽ बी पी से ओ की कहै छै लोहिया से हुनकर सम्बन्ध छलैए, जे पी से सम्बन्ध छलै, तऽ सब बादमे पता लागल। तऽ हुनका दरभंगामे जे स्वागत कलकै ओ जगहके नाम छलै टाउन हॉल, ब्रिटिश सब बनेले छलै अंग्रेजके समयमे टाउन हॉल। तऽ ओहिमे 600 650 के जते सीटिंग कैपेसिटी छलै। बादमे हमरा कोनो कोनो अवसरमे हम दरभंगामे पढ़ैत रही तऽ बिस्मिल्ला खां ई सबके शहनाई बादन बड़े बड़े कलाकारके हम कार्यक्रम सब देखले छी। तऽ हमरा ओहिठामसँ इंस्पिरेशन भेटल कि जमीन 5 कट्ठा छै तऽ एहिठाम सभा कक्ष बनाबक चाही जनकपुरमे। तऽ ओकरा जे छै ओहि जमानामे हेम बहादुर मल्ल कृषि मंत्री छलथि, हमसब हुनका चीफ गेस्ट बनेली जे वार्षिक अधिवेशन करलियै, साथमे शिलान्यास समारोह जे छै सभा कक्षके नींव ओ जे हेम बहादुर जी अपन एकटा पी ए के बैंक में राष्ट्र बैंक से पठा के 51,000 रुपया अपने के 1,000 के नोट जे छै 51 टा कड़क मने पहिल पैसा हाँ, हेम बहादुर मल्ल हमरा तरफ से ई एते पैसा ई भवन बनावे के लेल जे छै तहिया के 51,000 मंत्री जी बड़ा के, महत्व हाँ, हम सब माइन्यूट कऽ देलियै कि मंत्री जी बड़ चाही 51,000 चाही सभा कक्ष निर्माण को लागि प्रदान गर्नुभएको के। तऽ उनका हाथ से शिलान्यास भेल छै, हमसब बनेले छी, गेट सब सब मजबूत कऽ देले छी, चारो साइड से गेट दीवाल वगैरह सब, आ ओकरा हमसब बनेलियै। अखन आबि के करीब 38 बरिस के बाद ई कम्प्लीट भेल छै। ई अन्य उद्योग की कहै छै उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष सबके सेहो बादमे मेहनत छै जे ओकरा कम्प्लीट केलकै। मने ई कहि सकै छी जे पहिल पैसा जे छै से सभा हॉल के लेल हेम बहादुर के आयल छल। हाँ, 51,000 जी प्रथम व्यक्ति छै। हाँ, लेकिन ओ निजी रहे कि मंत्रालय के रहे? नहीं, वो निजी देले छै। हाँ, अच्छा, निजी देले छै। जी, बहुत महत्वपूर्ण जानकारी सब अपने के भेलै। आब चूँकि लम्बा तना रहल छै, फेर से चूँकि अपने के मेयर के कार्यकाल सेहो बड़ा बढ़िया रहल, एखन के मेयर के यदि एक लाइन में समीक्षा, ओना एहि पर नगरपालिका पर एक दिन विशेष करबे करब, एखन के कामकाज से अपने कते संतुष्ट छी? मेयर साहब काज करै छै तऽ अखन हमरा सबके और देखेके समय अखन बाकी छै। हुनकर कार्यकाल 5 वर्ष के छै तऽ अखन दोसर वर्ष शायद 2 वर्ष भेल हेतै, और सब काज सब देखेके बाकी छै, एते जल्दी टिप्पणी करैमे। लेकिन एकटा हम गवर्नमेंट के नीति के बारे में हम बताबै ला चाहै छी कि ई एते जे अधिकार सम्पूर्ण देश के जे मेयर के दऽ देले छै, कहीं ना कहीं भावना ई बात छै कि मेयर फेल्योर भऽ जाए। जी की अधिकार बढ़ा देलकै। हमरो सबके समय में अधिकार काफी अधिकार छलैया जे एकटा स्वतंत्र भऽ के मेयर जे छै से बढ़िया से काज कऽ सकै छै। तऽ मेयर फोकस्ड होइ छै डेवलपमेंट के लेल, सिटी के डेवलपमेंट होबक चाही, सिटी के सड़क होबक चाही, ढल के होबक चाही, बिजली बत्ती के होबक चाही, अन्य चीज के जे छै विकास होबक चाही। जे अधिकार जे एम्हर दऽ देलकै, एहिसँ पहिलेके समयमे दऽ देलकै अधिकार। लाल किशोर जी चुनाव लड़ल छलथि ओहि समयमे देश भरिके मेयरके 3टा डिपार्टमेंटके अधिकार दऽ देलकै बेसी। एकटा दऽ देलकै शिक्षा, एकटा स्वास्थ्य, एकटा मालपोत। ओ जते स्ट्रक्चर छलैए नेपाल सरकारके पहिलेके बनल सब कमजोर भऽ गेलै। अब नगरपालिकाके मेयर कोन तरह से मालपोतके डील करतै, शिक्षाके डील करतै, और डॉक्टर सब सब PhD doctor, MD doctor, DM doctor, mayor के पास टाइम कहाँ छै होते जे उठे के, बैसे के, सुते के, आ उ सब जे छै कमजोर भऽ गेल छै। तऽ ई सब जखने मेयर बढ़िया नहि कऽ सकै छै तऽ मेयर के गाली देतै, तऽ फेल्योरे कऽ देतै, सिस्टमे के फेल्योर कऽ देतै, कोनो मेयर नहि। लेकिन एहिमे तऽ नीक देशमे तऽ कएटा एहन मेयर छै जे नीक कऽ रहल छै। काठमांडुएके मेयरके देखल जाउ जे एकदम बढ़िआँ कऽ रहल छै, एते विरोधके बावजूद ओ नीक काज कऽ रहल छै, लोक प्रशंसा कऽ रहल छै। एकदम सही बात कहै छी। काठमांडूके मेयर जे बहुत काज कऽ रहल छै, मेयरके एते अधिकार दऽ देले छै, बहुत अधिकार दऽ देले छै, ओहि अधिकारके उपयोग करै छै। कखनो कखनो लोकके लगै छै कि जे मेयर बालेन जे छै तानाशाह भऽ गेल छै, हाँ, प्रधानमंत्री से ऊपर भऽ गेल छै और औरो व्यक्ति सबसे ऊपर भऽ गेल छै, ओते अधिकार ओकरा दऽ देले छै। तऽ बाकी मेयर ओ अधिकार के नहि प्रयोग करै छै तऽ ओ देखे में नहि लगै छै कि मेयर काजे नहि करै छै। बालेन जे छै ओ अपन अधिकार के प्रयोग करै छै तऽ और छै विजन छै, उनका पास विजन छै। जे इंटरव्यू सब शुरुए में चुनाव समयमे निर्वाचन से पहिले जे छै काठमाण्डूके जे छै आओर व्यक्ति सबके जे टॉक प्रोग्राम होइ पहिलहुके जे छै मेयर सबमे, तऽ ओहिमे बालेनके जे छै तार्किक सब सुन्दर रहै, अपनो क्वालिफाइड छी। हुनकासँ सीख तऽ लऽ सकैए ने दोसर मेयर सब? हाँ, बिल्कुल सीखक चाही, बिल्कुल सीखक चाही। हमरा याद छै तऽ अपनहिके पार्टीके छथि मनोज साह, हुनका नहि कहै छी जे किछो सीखू उम्हरसँ, चाहे अपनहु सबसँ जे छै कि जे केना कऽ कऽ चलेलियै? कारण अपनेहुके समय तऽ विपरीत परिस्थिति रहै, तकर बावजूदो अपने चलेलियै। हाँ, दूटा बात होइ छै। व्यक्तिके जखन विचार हेतै कि विचार ली, जानकारी लिए के विचार जखन हेतै तऽ हमसब जरूर विचार देबै। ओहन अखन तक संजोग नहि बनलै, कहियो नहि एहि किसिमसँ विचार ले लेतै कि हमरा सबके कोन तरहसँ काज करय पड़ै छै। कुछ आदमीके की करय पड़ै छै, ओहि समय हमरा सबके पैसाके अभाव रहै। जे हमरा सबसे पहिलेके जे मेयर साहब सबके समयके जे बहुत देनदारी रहै, लाइबिलिटी ऋण रहै, ओकरा सधाबैके लेल जे छै 2.5 साल हमरा सबके लागल नगरपालिकाके। अपनेके जानकारी बतबै छी कि ओ जे जमीन छै ओ दृष्टिबंधक रहै बैंक, कृषि विकास बैंक में रहे। तऽ पहिले ट्रैक्टर सब जे ले लोन में लेले रहे ओ पैसा सब बाकी रहे, तऽ ओ नीलामी में राखि देलकै, तऽ हमसब ओहो पैसा तिरली बैंक के कृषि विकास के मैनेजर से बात देखने छै जे मीरा छवरिया के लऽ कऽ एतऽ विकास के गाड़ी वगैरह सब अनलियै दिल्लीसँ, दोसर ठाम तेसर ठामसँ। अपने के कार्यकाल में तऽ सब जग जाहिर जी बहुत दिन भेबो नहि केलैए लोकके जोड़ऽके काज केलियै। एहिपर एक दिन आओर लम्बा बहस हेतै मेयर साहब। अपनेके कनि मनिसँ समस्याके समाधान नहि भऽ सकै छै, लोकके अपनेसँ बहुत चीज लेबऽके छै। अन्तमे फेरसँ जे जनकपुर उद्योग वाणिज्य संघके चुनाव काल्हि हेतै जी, आइ किछु कहबै? उद्योग वाणिज्य संघके बारेमे तऽ जे अपने पुछलियै तऽ ओहिमे एकटा आओर चीज हम अपनेके ऐड करै लए चाहै छी, अहू पर हम अपन जे छै विचार राखब। एकटा आओर जमीन छै जे जेकरा बारेमे अपने सबके आओर जनकपुरके व्यक्ति सबके, व्यापारी सबके, जे युवा छै, युवक छै, ओकरा सबके जानकारीके लेल एकटा हम अपना तरफसँ ऐड करै लए चाहै छी। ई 5 कट्ठा जमीन तऽ हमसब किनबे करलियै। एकटा जमीन जे छै जे अर्जुन गिरीके सिनेमा हॉलके बगलमे छलियै। अच्छा, बड़ा इंटरेस्टिंग बात छै। तऽ एकटा एहिठाम जे व्यक्ति व्यापारी छलथि है चौथमल मुरार, अच्छा, हाँ। ओकरा नागरिकता नहि छलथि है, तऽ नागरिकता नहि छलथि है, लेकिन एकटा जमीन विष्णुगिरी जी छै, कृष्णगिरी जे एहिठामके मेयर छलथि है पुराना पंचायत कालमे, हुनकर बड़ भाई, तऽ ओ जमीन जे छै से विष्णुगिरी से किनलकै, अर्जुन गिरी के सिनेमा हॉल के बगल के जमीन 1 कट्ठा। एकटा साधारण कागज में लिख के दऽ देलकै 40,000 रुपया प्राप्त भयो। पुराना जमाना में विश्वास करै छी ओहने किस्म से जे एकटा कागज में, छोटा कागज में स्लिप में लिख देलकै जमीन बापत 40,000 रुपया प्राप्त भयो। ओहि व्यक्ति के चौथमल मुरारका के कहियो नागरिकता प्रमाण नहि बनलै, नेपाली नागरिकता प्रमाण नहि बनलै, ओकरा रजिस्ट्रेशन नहि भेलै ओ जमीन जे जमीन के पेमेंट कऽ देले छै। तऽ घासीराम सिरोइया जी की करले जे पहिले के जे मंत्री छलै ओहि समय मंत्री पोस्ट हुए व्यापार संघ के, तऽ ओ घासीराम सिरोइया जी ओहि जमाना में बड़ा मेहनत करे, हमसब देखले छी, हमसब युवक रही तऽ साइकिल लऽ के सब दुकाने दुकान में जैसे दुकान बंद कीजिए आज दुकान खोलिए, प्यूनो के काज करे और महासचिवों के काज करे, समय के समय अवस्था रही, बड़ा मेहनत करे। तो वो हमसब जे अध्यक्ष 2 टर्म उपाध्यक्ष रही, कोनो जानकारी नहीं छै, अध्यक्ष भेलियै तऽ ओ कागज हमरा सबके देले ई 40,000 रुपया के जे छै से ई विष्णुगिरी के जमीन छै, ई अपने सब कोन तरह से हासिल करब, अपने सब एकरा खोजबीन कऽ के लिअ, सब स्टोरी बतेले। एहि किसिम से चौथमल मुरारका जी, चौथमल के जे छै जमीन नहि भेलै, ओकरा नागरिकता नहि छलै सब, तऽ हमरा सबके पूर्जी देलकै। तऽ ओहिके बाद जे छै हमरा सबके ई जानकारी भेल कि विष्णुगिरी ओ जमीन जे छै से सिनेमा हॉल नीलम टॉकीज के जे बच्छार जी जे मालिक छै उनका ओहिजन जे छै दृष्टिबंधक राय के रुपया लऽ के कॉन्ट्रैक्ट जे अपने रियल एस्टेट बिजनेस के जे छै से काठमांडू में जे छै ठेका पट्टा के जमीन खरीद बिक्री के जे छै विष्णुगिरी काठमांडू में काज करे। तऽ हमरा सबके जानकारी भेल विष्णुगिरी जे छै बच्चा सबके लिए दसैँ के टाइम में काठमांडू से अबै छै, गाड़ी अपने ड्राइविंग करै छै, बच्चा सबके दार्जिलिंग से पिकअप करै छै स्कूल में से लऽ जाइ छै। हमसब डेलीगेशन हुनका जाके घर में कहलियै तऽ ठीक छै यो जग्गा चाहिँ हामीले उतार दिन्छौँ, यो अरू अरू जग्गा छ यो नराख्यो भने पनि हुन्छ, लेकिन ओ नहीं उतारले। फेर दोसरो साल हम सब डेलीगेशन गेली वह दसैँ के टाइम में जे साल में एक बेर अबै, सब जानकारी हम सब राखि के गौरी धिता नारायणके मिलमे जइए, ओहिठाम हुनकर सब ठड़े उड़ेके हुनकर सबके पुराना घर वएह छै। दोसरो साल जे छै कोविडमे कहलकै नहि भेलै। ओहिके बाद की भेलै कि पशुपति गिरी जे छलै हुनकर बड़ भाई जे उद्योग वाणिज्य महासंघ के अध्यक्ष में जे छै चुनाव लड़ैत, हमरे सबके जनकपुर नगर उद्योग वाणिज्य संघ के सदस्यता, हुनकर एकटा टेक्सटाइल के फैक्ट्री वही में रहे, अन्नपूर्णा टेक्सटाइल, और सदस्यता उद्योग वाणिज्य के रहे। तो उद्योग वाणिज्य से हम सब जे छै एकदम सदस्यता से रिकमेंडेशन करी तो ओहिठाम जे छै अध्यक्ष में जे छै महासंघ के अध्यक्ष में उद्योग वाणिज्य महासंघ में लड़ैत। तो 2 बेर जे छै नहीं कर सकले तो हम सब पशुपति गिरी के नॉमिनेशने रोकि देलिए। कार्य समिति के बैठक बैठले, उनका हम फोन कर देलिए कि तपाईँको चाहिँ यहाँबाट एकदम सबैले रोकिरहेको छ, हुँदैन यहाँबाट तपाईँको नोमिनेसन, त मलाई किन रोक्नुहुन्छ, के मेरो के गल्ती हो? त यस्तो यस्तो विष्णु गिरी तपाईँको भाइ हो, जग्गा उद्योग वाणिज्य सङ्घले किनेको जग्गा रजिस्ट्रेसन भइरहेको छ। पैसा अपने से बुझा देने रही, पैसा तो खरीद ले रहे ना चौथमल मुरार का विष्णु गिरी से 40,000 में, जमीने वही जमाना में 40,000 में 1 कट्ठा जमीन किन ले रहे, ओकरा नागरिकता नहीं रहे तो तो रजिस्ट्रेशन नहीं भेलै। हाँ। तो वो रस हमरा सबके हाथ में स्लिप पड़ल। आ उ की कहलकै घासीराम सिरैया ओकरा 40,000 रुपया दऽ के उ अपने राखि लेलकै स्लिप। अच्छा, किन लेलकै चौथमल मुरारका के, ओकरा भारी भऽ गेल रहे कि हमरा ई जीवन में कहियो नहीं होती नागरिकता नहीं, तो 40,000 बुझा देलकै घासीराम जी आ उ स्लिप लऽ लेलकै आ उ स्लिप हमरा सबके दऽ देलकै घासीराम जी। अब हमरा सबके तऽ जमीन चाही, तो ओकर स्टोरी छै एहि किसिम से। तो पशुपति गिरी जी कहलकै मेरो यो नरोक्नुहोस्, यहाँबाट निर्णय गर्नुहोस् है, म चुनाव यहाँ प्रेसिडेन्टको लागि लड्छु होइन, महासङ्घको अध्यक्षको लागि, म तपाईँहरूलाई वचन दिन्छु म यो काम गराइदिन्छु भाइ विष्णु गिरीलाई भनेर। ओ जीत गेलै महासङ्घके जे छै अध्यक्ष प्रेसिडेंट भऽ गेलै देश भरके, ओहो नहि करलथि काज, नहीं करे तो बड़ा मुश्किल में हम सब पड़ि गेलियै। तो उ सिनेमा के जे मालिक नीलम टॉकीज के जे बछार जी जे उ जमीन रहे दृष्टिबंधक राय के जे लोन उनका देले रहे, तो उनका हम सब फुसलैयै, उनका बजा के बात करिए, मानबे नहीं करे। फिर हम सब धर्मपुर गांव में पठा दिए प्यून के कर्मचारी के, राम प्रसाद के, राम प्रसाद ठाकुर, मिश्री लाल, सबके गांव में दौड़बे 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 बूढ़ा के एक दिन बजेलिए तो बूढ़ा मान गेले। हम तब 6-7 महीना ओकरा पछाड़ी पड़ली तो जमीन हमरा सबके उतारि देले। तो उ 1 कट्ठा जमीन जे छै से अर्जुन गिरी के बगल के जे जमीन छै से हमरा सबके उद्योग वाणिज्य संघ के नाम में आबि गेलै। ओतौ किछु कयल जा सकै छै। हाँ, नहीं अब ओहिके बाद फेर स्टोरी छै जी। तो ओहिके बाद जे छै से उद्योग वाणिज्य संघ के जे फेस 5 कट्ठा में फ्रंट फेस कम छलैया जी, तो हमरा सबके बगल में फेस के पूरब बगल महेंद्र नगर या ढलके बर के एकटा जे छै कोनो पहाड़ी समाज के जमीन छलैया, ओहिठाम घर छलै, काठ के घर छलै, 2 तल्ला छलै। जी जी जी, हाँ। भट्टराई जी प्रिंसिपल साहब ओही में बैठे छलथि। तो कहूँ से मालूम भेल कि ओहो जमीन बिक्री करे वाला छै। आ हमरा सबके इच्छा रहे कि चौड़ा भऽ जाय। हाँ। रमेश शाह अध्यक्ष रहे, तो रमेश के हम कहलिए कि जे ओहिठाम के जमीन जे छै बेच के ई जमीन खरीद के चौड़ा करे के लेल। तो 26 लाख रुपया में वो जमीन बिक्री कलकै, आ करीब 22 लाख में अगाड़ी के जमीन कीन लेलकै आ 4 लाख बैलेंस भऽ गेलै उद्योग वाणिज्य संघ के खाता में राखि देलकै। तो उ एकदम चौड़ा भऽ गेलै। अहिना अहिना कऽ कऽ विकास भेल छै व्यापार। एहि किसिम से ई बहुत बात जनकपुर के लोक के नहीं मालूम छै। तऽ एहि किसिम से बड़ा मेहनत हमरा सबके करे पड़ल। तब तऽ ई हमर सबके बड़ा मेहनत की कभी ड्यूटी छै जखन हम प्रतिनिधि छी। अखन लोग जे छै कागज में नाम लिखबै छी अध्यक्ष महासचिव, काज करे पड़ै छै, काज ग्राउंड लेवल से नहीं करै छै लोग। आ आब एते बड़का उत्तरदायित्व छै, एहन भवन छै आ व्यापारी सबके मात्रे नहि नगरवासीके अपने कहल गेलै जे नगरपालिकाके बाद यदि सबसँ बेसी केकरो पर विश्वास छै तऽ व्यापार संघ पर छै, तऽ ओ विश्वासके बनाबऽ पड़तै से अपनेके कहबै। अपने एकटा लास्ट में पूछल कि अखन निर्वाचन में की करे के छै, केना की करे के छै। एहिमे व्यापारी सब तऽ इएह जे छै अपन विवेक से योग्य जे उम्मीदवार छै जे अपने कोनो पार्टी पॉलिटिक्स में नहीं लायके, ई गैर राजनीतिक संस्था छै, बिल्कुल विशुद्ध व्यापारिक संस्था छै, अपने सब योग्य जे उम्मीदवार छै तकरा अपने जे छै मतदान दऽ के आ ओकरा जे छै हमेशा अपने सब आगे बढ़ाबी, जे जीत जतै ओकरा अपने सबके समर्थन चाही, सहयोग चाही, तऽ काज करतै जी। एहि बातके शुभकामना दिअ लए चाहै छी। मेयर साहब, चूँकि आब अपनेके तऽ हमसभ सब दिन आब मेयरे कहै छी, चूँकि एकटा बनि गेल छै जे बजरंग शाह एतेक बढ़िआँ काज कयने छथिन अपना कार्यकालमे, तऽ सब अपनेके ओही रूपसँ एखनो बुझैए, एकटा अभिभावकके रूपमे सेहो बुझैए। तऽ अपने अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनोके जे छै बहुत बहुत हमरा तरफसँ धन्यवाद छै सुजीत जी, जे अपनेके स्टूडियोमे आबिके जे छै अपन विचार जे छै अखन निर्वाचनके सन्दर्भमे उद्योग वाणिज्य संघके जे छै बहुत जे छै बहुत ई चर्चाके विषय छै। काल्हि जे छै निर्वाचन छै, एहि उद्योग वाणिज्य संघके सम्पूर्ण बात बहुत व्यक्तिके जानकारी नहि छै, एते पुरान बात सब छै। अब कम व्यक्ति जे छै पुराना व्यक्ति सब जीवित छै, तऽ ई बात सब छै जे उम्मीदवार छै उनको ई बुझैमे आबे आ जनकपुरके व्यापारीके, तऽ ई बात बहुत सान्दर्भिक छै। एकरा अपने मौका देली तऽ अपनेके स्टूडियोके जते सहयोगी छथि सबके हमरा तरफसँ जे छै बहुत बहुत धन्यवाद। अपनेके नया जे स्टूडियो छै ई मॉडल मॉडल खबर, मॉडल खबर, तऽ ई मॉडल खबर अपने सब सम्पूर्ण परिवारके हमरा तरफसँ शुभकामना छै कि आगाँ बढ़े और जे छै उत्तरोत्तर प्रगतिके शुभकामना। आ ई छलथि है बजरंग प्रसाद शाह, जे जनकपुरके सेहो नेतृत्व कऽ चुकल छथि। जनकपुरके एहि मानेमे कि मेयरके रूपमे सेहो आ उद्योग वाणिज्य संघके अध्यक्षके रूपमे सेहो, आ हिनकर सामाजिक काजमे हरदम सक्रिय रहै छथि। जनकपुरके जानकी मन्दिरके प्रचार प्रसारके लेल देशके विभिन्न नेपाल भारत मात्र नहि तेसर देशमे सेहो ई जाइत रहै छथि। एहिठामके टूरिज्म केना बढ़ै ताहिमे लागल रहै छथि। आ विश्व सम्पदा सूचीमे जानकी मन्दिर केना जाय ताहिके अभियानके तऽ बुझू एकदम अग्रणी व्यक्तित्व छथि। तऽ हुनका धन्यवाद संग हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।